नमस्कार, मैथिली पाठशाला पर हम आकाश अपने सब गोटाके स्वागत कऽ रहल छी। आ अजुका वीडियोमे जे चर्चाके विषय अछि ओ अछि फिटनेसके ऊपरमे। ठीक छै, देखियौ, शरीरके फिट राखैके लेल सही डाइट, एक्सरसाइज, योगासन या मेडिटेशन आवश्यक छै। हम अहाँ एहि भाग दौड़के जिन्दगीमे जे छै से हर चीजके लिए तऽ समय निकालि सकै छी, लेकिन जखन अपन शरीरके बात आबै छै तऽ ओहिके लेल हमरा पासमे 20 मिनटके समय नहि होइ छै। ई नीक गप नहि छै, बुझि गेलियै? जे शरीर अहाँके हर जगह साथ दै अछि, ओहि शरीरके अहाँ कनियो जे छै से ख्याल नहि राखै छी। एक्सरसाइज जरूरी छै अहाँके शरीरके लेल। डेली 15 मिनट, 20 मिनट, कखनो जखने अहाँके समय भेट जाय, भोरमे, दुपहरमे, साँझमे, रातिमे, कखनो। किया तऽ शरीरके जे छै से इंटरनल ऑर्गन्सके स्ट्रॉन्ग करैके लेल अहाँके आवश्यक छै योगासन, मेडिटेशन एंड एक्सरसाइज। देखियौ, एक्सरसाइज तऽ जे छै से बहुत एक्सरसाइज छै, अलग अलग एक्सरसाइजके जे छै से अलग अलग ओहिके बेनिफिट्स छै। पर हम आइ अहाँ सबसँ सिर्फ एक एक्सरसाइजके बारेमे जे छै से जिक्र करब आ ओहिके जे छै से बेनिफिट्स बतायब, जे छै अहाँके ब्रीदिंग एक्सरसाइज, जेकि हर इंसानके लाइफमे ई एक्सरसाइज केनाइ जरूरी छै। एहिके ड्यूरेशन ज़्यादा नहि छै, मात्र अहाँके जे छै से 2-4 मिनटके एक्सरसाइज छै ब्रीदिंग एक्सरसाइज। आ एहिके बेनिफिट्स जखन अहाँ सुनबै तऽ अचम्भित भऽ जेबै। देखियौ, ब्रीदिंग एक्सरसाइजके जे छै से जे मेन बेनिफिट्स होइ छै कि हम अहाँ जे श्वास लै छियै, ई अहाँके शॉर्ट ब्रीथ होइ छै, जाहिमे की होइ छै कि हमर इंटरनल ऑर्गन्समे, सेल्समे पर्याप्त मात्रामे जे छै से ऑक्सीजन नहि पहुँच सकै छै, बुझि गेलियै? तऽ इंटरनल ऑर्गन्स अहाँके जे छै से कोनो ऑर्गन्स अगर जे छै से अहाँके वीक पड़ि जाइ छै तऽ बीमारीके जन्म जे छै से ओहिठामसँ भऽ जाइ छै। आवश्यक छै इंटरनल ऑर्गन्सके स्ट्रॉन्ग करैके, हर जगह जे छै से सही मात्रामे ऑक्सीजन पहुँचै, ओहिके लेल अहाँके ब्रीदिंग एक्सरसाइज जे छै से बहुत आवश्यक छै। ब्रीदिंग एक्सरसाइजमे ई होइ छै कि अहाँके हरेक ऑर्गन्समे, हरेक सेल्समे अहाँके पर्याप्त मात्रामे ऑक्सीजन पहुँचै छै, जाहिसँ अहाँके जे छै से ऑर्गन्स अहाँके इंटरनली जे छै से स्ट्रॉन्ग होइ छै, बुझि गेलियै? आओर अहाँके बहुत सारा बीमारीसँ जे छै से बचबै छै। दोसर बात, ई अहाँके जे फेफड़ा होइ छै, फेफड़ाके अहाँके जे छै से काफी स्ट्रॉन्ग करै छै। आओर सङ्गे सङ्ग डे टू डे लाइफमे जखन अपनेके जे छै से इंटरव्यू फेस करैके रहैत अछि या 4 आदमीके बीचमे बैठके जे छै से गप करैके छै, अपनेके जे छै से लो कॉन्फिडेंस अहाँ फील कऽ रहल छी, बात करैमे अहाँके जे छै से हेजिटेशन अहाँके जे छै से बुझा रहल अछि, तऽ ब्रीदिंग एक्सरसाइज अगर अहाँ जे छै से कतहु खड़े खड़े, मानि लिअ अहाँ जे छै से अहाँके इंटरव्यूमे जे छै से दैके लेल जबाक अछि, अहाँ हॉलमे बैठल छी, इंटरव्यूके लिए जे छै से अहाँके 5 मिनटमे अहाँके जाइके अछि, बस बैठल बैठल ओहिठाम जे छै से बैसल बैसल किछु नहि करैके छै, ब्रीदिंग एक्सरसाइज जे छै से अहाँ 2 मिनट अहाँ कऽ लिअ, अहाँके जे कॉन्फिडेंस लेवल छै ऑटोमेटिक अहाँके जे छै से बढ़ि जाइ छै, हेजिटेशन अहाँके खत्म भऽ जाइ छै। तऽ बहुत ज्यादा आवश्यक छै। आ सङ्गे ब्रीदिंग एक्सरसाइज अहाँके जे प्रेग्नेंट महिला होइ छथिन हुनको लेल जे छै से बहुत आवश्यक छै। जखन अपने जे छै से प्रेग्नेंट रहै छियै तऽ अहाँके जे छै से ब्रीदिंग एक्सरसाइजके प्रैक्टिस जे छै से रोज अहाँके करबाक चाही, किया तऽ डिलीवरी टाइमपर जे छै से ऑक्सीजनके बहुत ज्यादा आवश्यकता होइ छै आओर अहाँके साँस रोकैके आवश्यकता होइ छै ओहि समयमे आओर प्रेशर लगबैके आवश्यकता होइ छै। तऽ अगर अहाँके जे छै से ब्रीदिंग एक्सरसाइजके प्रैक्टिस अहाँके जे छै से पहिनेसँ अछि तऽ अहाँके ऑक्सीजनके समस्या नहि हैत आओर साथमे अहाँके काफी हेल्पफुल रहै छै। तऽ प्रेग्नेंट महिलोके लेल जे छै से काफी जे छै से हेल्पफुल छै। आओर सङ्गे जे छै से हर इंसानके जे छै से ब्रीदिंग एक्सरसाइज करबाक चाही 5 मिनट, कखनो कतहुसँ अहाँ जे छै से स्टार्ट कऽ सकै छी, कोनो दिनके जरूरी नहि छै, कोनो रातिके, दुपहरके, जखने अहाँके जे समय मिल जाय, खड़ा छी तऽ खड़े खड़े ब्रीदिंग एक्सरसाइज कऽ सकै छी, बैठल छी बैठले बैठले, सुतल छी सुतले सुतले, कहुना एकरा जे छै से अहाँ स्टार्ट कऽ सकै छी, एहिके अहाँके बेनिफिटे भेटत। ठीक छै, अब ई एक्सरसाइज जे छै से करैके केना छै ई बुझनाइ अहाँके बहुत ज्यादा आवश्यक छै। ब्रीदिंग एक्सरसाइजमे की छै कि अहाँ नाकसँ जे छै से साँसके ऊपर लिअ, जतेक तक अहाँ जे छै से ऊपर खींच सकै छी, जे अहाँके कैपेसिटी अछि, कैपेसिटीसँ ज्यादा नहि खींचैके छै। ऊपरमे अहाँ श्वासके ऊपर लेलियै नाकसँ, आओर अहाँके एते तक कैपेसिटी छै ताहिपर अहाँ रुकि जाउ। ठीक, रुकि गेलियै। जब तक अहाँ रुकि सकै छी 15 सेकेण्ड, 20 सेकेण्ड, 25 सेकेण्ड, जते तक अहाँ रुकि सकै छी ओते तक अहाँ रुकू। आ ताहिके बाद ब्रीदिंग एक्सरसाइज करैके लेल अहाँ कोनो भी आसनमे बैठ सकै छी। कोनो एहन नियम नहि छै कि एहि आसनमे बैसैके छी। नॉर्मली अहाँ जेना बैठै छी तेना अहाँ बैठ जाउ। अहाँ जमीनपर बैठ सकै छी या अहाँ चेयरपर बैठ सकै छी। ऑफिसमे छी तऽ ऑफिसमे चेयरपर बैठल बैठल कऽ सकै छी। घरमे छी तऽ जमीनेपर बैठ गेलहुँ, बेडेपर कऽ लेलहुँ, कहुना अहाँ कऽ सकै छी। खड़ा खड़ा भी अहाँ कऽ सकै छी एक्सरसाइजके। एहिमे अहाँके स्पाइन जे छै, रीढ़के जे हड्डी होइ छै, ओकरा अहाँ बिल्कुल अहाँ सीधा राखैके छै। एकदम बिल्कुल जे छै सीधा अहाँके बैठैके छै, या खड़ा छी तऽ एकदम बिल्कुल सीधा खड़ा रहैके छै। कमरपर जे छै से खड़ा होइके छै या कमरपर बैठैके छै, बिल्कुल स्ट्रेट। श्वासके जे छै से नाकसँ धीरे धीरे ऊपर लऽ जाइके छै, आओर जते तक अहाँ ऊपर लऽ जा सकै छी, जे अहाँके कैपेसिटी अछि ओते तक लऽ जाउ। फेर ओहिठाम रोकि दियौ, जते देर तक अहाँ रुकि सकै छी, 10 सेकेण्ड, 15 सेकेण्ड, 20 सेकेण्ड। स्टार्टिंगमे जे छै से कमे अहाँके जे छै से कैपेसिटी हैत, तऽ ओते पर अहाँ रोकि दियौ। आ ताहिके बाद जब अहाँके साँस छोड़ैके छै तऽ अहाँके मुँहसँ छोड़ैके छै। जेनाकि हम साँस लेबै पहिले, मुँहसँ छोड़ली, पूरी तरहसँ साँसके छोड़ि देलियै। पहिले अन्दर भरलियै नाकसँ, जते तक कैपेसिटी छलै भरैके भरि लेलियै आओर रुकि गेलियै। जब अपनेके रुकै छियै तऽ ओहि समयमे की होइ छै, तऽ साँसके अहाँ रोकने छियै तऽ ओ अहाँके ऑक्सीजन जे छै से हरेक ऑर्गन्स तक, हरेक सेल्स तक अहाँके जे छै से पहुँचै छै पर्याप्त मात्रामे। ओहिके बाद अहाँ छोड़ै छियै श्वासके। ठीक छै, तऽ काफी जे छै से बेनिफिट्स छै। जब छोट छलियै हमरा सब बचपनमे तऽ अपना धियापुता सबमे जे छै से कॉम्पिटिशन करै छलियै कि के कते देर तक जे छै से अपन साँसके रोकि सकै छै। ओहि समयमे ई नहि बुझै छलियै कि एहिके एते ज्यादा बेनिफिट्स छै। तऽ सोचलियै अहूँ सबसँ ई बात जे छै से शेयर करी। अगर हम प्रैक्टिकली जे छै से एकर हम बेनिफिट्स देखलियै, ताहि दुआरे अहाँ सबसँ हम जे छै से अहाँ सबक लेल ई वीडियो बना रहल छी, ताकि अहूँ सब एहिके जे छै से लुत्फ उठा सकी। एकर एगो आओर बेनिफिट्स छै। कभी कभी की होइ छै कि अहाँके अगर जे छै से अचानक कोनो एहन जे छै से खुशी मिल जाइ छै तऽ एक्साइटमेन्ट भऽ जाइ छै बहुत ज्यादा। आ ओहिमे की बाजी या की करी समझमे नहि आबै छै, किछु गलत कऽ दै छियै एक्साइटमेन्टमे। या कभी कभी बहुत ज्यादा निराश भऽ जाइ छै, बहुत ज्यादा लो फील करै छियै तऽ बहुत ज्यादा निराश भऽ जाइ छियै, तऽ ओहि समयमे जे छै। आओर कभी कभी की होइ छै से बहुत ज्यादा उत्तेजित भऽ जाइ छियै, बुझि गेलियै? यानि कि अपन जे एक नॉर्मल आदमीके बिहेवियर होइ छै ओ जखन अपनेके चेंज भऽ जाइ छै, ओहिपर अहाँ कंट्रोल नहि रखि पाबै छियै, तऽ ओहोमे ई एक्सरसाइज अहाँके बहुत ज्यादा हेल्पफुल होइ छै। ई एक्सरसाइज अहाँ कऽ लिअ 3 से 4 बेर। साँसके अहाँ ऊपर खींचू, चाहे खड़े खड़े बैठके बताइए देने छी। अहाँ साँसके ऊपर खींचू नाकसँ, रोकि लिअ जते तक अहाँके कैपेसिटी अछि ओते पे, आ ताहिके बाद फेर किछु देर तक रुकल रहू, फेर जे छै से अहाँ मुँहसँ छोड़ि दियौ। ई प्रक्रियाके अहाँ 3, 4 बेर, 5 बेर अहाँ करू। 5 मिनट नहि लागत। आओर अहाँ जे अहाँके एक्साइटमेन्ट अछि, जे अहाँके उत्तेजना अछि, ओ अहाँके ऑटोमेटिक जे छै से नॉर्मल भऽ जाइ छै, ओकरा अहाँ कंट्रोल कऽ सकै छी। तऽ ई एक्सरसाइजके अहाँके बहुत ज्यादा बेनिफिट्स छै आओर हर इंसानके रोज 5 मिनट, चाहे घरमे से या ऑफिसमे से, कतहुसँ भी अहाँके करबाक चाही। ठीक छै, तऽ उम्मीद करै छी अपने सब गोटाके जे छै से वीडियो जे छै से नीक लगल हैत। आओर नीक लगल हैत तऽ कमेन्ट बॉक्समे जरूर जे छै से बतायब। अहाँ सबके हम आओर एक पर एक एक्सरसाइज जे छै से हम सिखा सकै छी, बता दे सकै छी, जेकि अहाँके शरीरके लेल जे छै से बहुत ज्यादा जे छै से बेनिफिशियल छै। आओर बहुत सारा एहन जे छै से रोग छै, जे रोगके इलाज अहाँ जे छै से खुद स्वयं अहाँ एक्सरसाइजसँ कऽ सकै छी, अहाँ जे छै से ओ टेक्निकसँ कऽ सकै छी। तऽ अपन जे छै से प्रतिक्रिया वीडियोपर जरूर देब, ताकि जे छै से हम एहिपर जे छै से आगाँ आओर वीडियो अहाँ सभक लेल लाबि सकी। तऽ अजुका वीडियोमे एतबी। जय मिथिला, जय बिहार।